जिंदगी भर घूमले रहबे, कहियो सीधा नहीं होबे, से कह दै छियो। हमरा कोन जरूरी सीधा होय के आ घूमले छी तऽ। ओनाहिते बड़का लोक नहीं होय है। कते बेलना बेला पड़ै छै तोरे मालूम हो? हमरा कैला मालूम रहत? अहाँ मालूम करू, अहाँ पता लगाबित रहू। ए, हम पता लगैये आ तू चटने जेबे, तऽ हम- बिसरने जइहे। तेते हम चाट के बैठल छी ना, हम ही चाटे छी, ई नहीं चाटे छै। सब टेंशन हमरे है। हमरा नहीं है। घर चलावे के टेंशन सब हमरे है। ई घर चलाबै छी, चक्का लगा के घर चलाबै छी, दोसर गोरा घर चलाबै छी से नहीं चलाबै छी। जे हम केना केना कऽ के हम जमा करै छी से हमरा मालूम है ना। तऽ जमे करतै का खर्चा पेट में जुना बान्हि लेतै, नहीं खाती लोग, लोग कपड़ा दे पर नहीं पहनतै। जाहि दिना सीख लेते तऽ आइ एते दिन देखऽ नहीं पड़तै आ नहीं सुनऽ पड़तै हमरा। हाँ, रह दियौ, रह दियौ, अहाँ से तऽ ओनम तंग आ गेल छी की। तऽ तोरा से हम कोन से खुशी आला में छियै? जहिया खुशी मिले तहिया चलि जाउ ने, से हमरो जान तऽ छुटकारा मिलत कम से कम। ए, तोरा छुटकारा करऽ के तऽ कह ना कि तोरा छुटकारा होके हो। हम तऽ ओ कहिया दिनकर के हाथ उठब कि अहाँ से हमरा छुटकारा मिल जाए। लेकिन दिनकर के मनबै छै ना? हाँ, तऽ कथी तऽ? चल ना, चल, जगह है वो छुटकारा पावे वाला, चलै छी ना भैया? तो उहे आब लास्ट में उपाये हबे, दोसर कोनो उपाये नहीं हबे आब। साला जहिया तहिया जहिया तहिया कोनो काम करे ला चलिए तो पट दबर बाज देतू, फट दबर कोनो न कोनो टेंशन दऽ देतू। तते बड़का बड़का यहाँ काम करैत रहै छी से। ए, तोहे करै छी ई सब नहीं? जे काम के न कोनो नार न गाय रही हो। फिर कह दे छियो, हे ज्यादा बदमाशी हमरा जोरे मुंह ने बेसी लाते। अहूँ के हम मुंह नहीं लगावे चाहे छी की? मुंह लगबैत लगैत हम थुथुर भऽ गेल छी की? ग थुथुर भऽ गेल छै। झोरा का हम? कथी के झोरा का हम क्या नहीं गेली? देख दे, जेना हम बजैत ने तू बजबे। तऽ कथी तऽ? तू घर वाली के हम घर वाली? कथू नहीं हम। तू तू तो वास्तव में कुछो नहीं होते से नहीं मन रहती हमरा। सर कत्ता सटा गेल हमरा ई? हमरा से ई केना सटा गेली से हम सोचैत रहै छी, कारण हम सटा गेली। ये हमर आँखि फूटल रहलै ह। हमर करम फूटल छलैया। जखन ता देखा गेल रहलै तो तोरा कहाँ देखल गो? तोर बहिन के देखे नहीं रहलो सर। हम ओकरे देख के हम सटि गेली, दिमाग फिर गेल हमर सर। की मालूम की एहन। जाओ न तै बहिन जरा करल त हमरा से केला हमरा कपार पकला बथाइ चलि एली त। तू बेसी टेंशन नहीं कर, से कहे छी झोरा लेबे कि नहीं लेबे तू? झोरा तोरा हम कुछो नहीं जानै छियै, जे धैले से अपन जाब धरू गा लऊ आ जाओ जा मनी तान जिराइत पर। हम जिराइत पे चल जाओ आ तू घरे रहबे ना? तोरा मन में कथी से कह। ओइ घर में मन में कथी से कह ना। हाय, हमरा मन में कथी रहा? हैं, मन में कथी से कह ना। एकरा घर में बच्चे सोना लागल त ना बच्चे घर में रहतै, घर से त सोना हमरा लागल तंग आ गेल। नहीं लागल सोना त तू एले त खपटा भ गेल हमर सब सब। एना कह दै छी, एना ना हमरा पीठी पर चढ़ू, हमरा कह दै छी कि नहीं त हम छोड़ के हम चल जाइब। पीठी पर ना सब झोटा उखाड़ लेबो तोर हम आयो सब कह दै छियो, बात नहीं मानबे त। त खिता से छोटे से के मन चढ़ले जाय हमरा की? छोड़ देने छै तू हमरा? हाँ? तू छोड़ देने छै? हम छोड़ दे घर के यहाँ के सेवा घुस जाओ। सबे इज्जत नीलाम कर देले, अब आप कथी रह गेले? आप कथी रह गेले? घर वाला पे एते चढ़ के जे बजे छै, आप कथी रह गेलो? तते बड़का का इज्जत रहे, ढकिया में लके बाजार में जाके बेची छली, इज्जत वाला हब कहां तो? हां की इज्जत वाला छी की? आ ई लोक बेगर इज्जत वाला छली। हम ही कहने छियो से एते से लगबै छै, ठोर रंगै छै, नाक में के लगैने छै। दोसर के मुगी लिपस्टिक नहीं लगबै छै, चूड़ी नहीं पहिनै छै, कान में नहीं पहिनै छै, ओकरा मर्दा के खर्चा नहीं होइ छै त आ हम कहै छी त के खर्चा भ जाइ हब। रे हम कोन गलती कह देली आके आ कोन बड़का बात कह देली से एते चढ़ल छी अहाँ? ओइ ना कहै छी ओकरा सबके खर्चा नहीं होइ छै, खाली अहीं के खर्चा होइ हब। रे हम बेसी कहलिए कुछो? अहाँ रे कुछो नहि बचते कहलियै। कर कहलिए ना रे, कनिका बचत करबा त रे अपने लागी है ना, दोसर के लागी है? रे अपना लागी है। मान के चल तू चाउरे लगबै छा, तीन तीन कोई के लगबै छा ना रे, तीन कोई के लगबै छ, ओहिमे से कनिका तीन टिपनी लगबै छ, ओहिमे से कनिका बचत कला रे, आइ बचत, काल्हि बचत, परसू बचत, तोरे लागी होतो ना। तरकारी के लागी 100 रुपया दै छी, मान के चल रे 80 रुपया के तरकारी ल लेबा, 20 रुपया बचेबा तो अपने लागी है ना। पेट काट के चाउर एक मुट्ठी निकाल के बचत कर लो, ओहि से पेट भरबे नहीं करता, बचत से अगाड़ी बढ़ जती कहाँ दो। तब तो कहै छियो तू ईर घाट से हम वीर घाट छी, हमर तोहर हो ही नहीं वाला हो, ग्रह नहीं मिल रहल हो। हम कहै छियो ई आ तू कहै छै ऊ। अहाँ पेट काट के आ चाउर के जमा करू आ 20 रुपया के 80 रुपया केना उठत आ 5 रुपया केना बचत, ताहिमे से कथी कहै छै माछी के गर्दा के हींग निकालै छै ने से निकालू अपन घर आ अपन बचत सम्हारू, हम चलली आब। देखत त अहाँके टटर से हम तंग आ गेल छी की। दोसर कोनो बात नहीं अबे, खाली लू आ घर चल जाओ। हाँ रहू, हम अहाँके पर बचन सुनी सुनी थाई गेलियै घर में। देखत त हम कोन बड़का बात कह देलियै? रे बचत कोई के नहीं करे है। देख सुनो ना, हे कत चुपचाप खाना बना। कतौ चलि जाइ छी, कैला कतौ चलि जा, हमरा जतरा नहीं है। आके ठोक जतरा खराब होय, हमरा जतरा नहीं खराब होता। देख अभी के अभी जतरा बने बा, तू घरे छोड़ के जाके। हाँ चल जबे। गलत बात है। अब हमरा से ई नहीं झेलाइत। आब ई यहाँ के बचत, ई चाउर एक मुट्ठी में से एक मुट्ठी निकाल ले, तीन तमा में से एक तमा घटा ले, लिपस्टिक नहीं करता, बिंदी नहीं करता, कान में नहीं पहनता, चूड़ी नहीं पहन, बड हम पाई गेल हमर कान। अब हम चूड़ी नहीं चाहै छी सहू, बुझली? ए, की बात के हल्ला है रे? ओह, काका छा की कहियो काका। कतऽ कनिया जा रहल छा? जाइ छी नहिरा जबी, दोसर कतऽ जब? कारण? कारण पूछती ना, कारण दूसरा की बात घर में नहीं भेलौ? खर्चा होइ छै, हमरे घर में कान खर्चा होइ छै से। कथी कहियो? पहिले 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 की भेलौ? कह त काका। हाँ। कोई घर में जे बचत करते, बचत है ना काल्हि बेसी होते। हाँ, हाँ। आइ तू कनिका बचत करबा, काल्हि भी उहे बढ़ते, उहे बचत बढ़ता बड़का होते ना। अच्छा ठीक। उ जे बचत के लागे कुछ जे कहली एकरा तो सीधे तिल के पहाड़ बना देतो। ठीक। कनिया तोहर की कहना है? की भेला, कला भेला, कला ना होइ छै? आब खर्चा जे होई है, खर्चा बम्बई तऽ होइबे करतै ने। आब उ कहतै भात खाइ छै तो तीन तामा के तीन प्राणी में, आ उ कहतै दुइये तामा के लाग तो पेट काट के कहूँ धान बढ़तै हैं। ओहन बचत हमरा से नहीं होती काका जी, कह देथिन हम एकरा घर में नहीं रहबे, हम जाइ छी नैहरे में बरू रहब। भेलो दुनू के के हम कोनो गलत कहली काका? नहीं, गलत आ सही भगल तोरो हम एकरा जे कहली कुछ काट के अपने घर से कोनो के चीज काट के बचा, तो हम गलत छिए? हम गलत कहली ओकरा? अरे एगो बात पहले सीख, दुनू आदमी छै, पहले बेग धरा ओहि पर, ओहि पर बेग धरा था भैया। हम जबी तऽ जबी। हाँ, कोनो जाबे भी तऽ चीज बुझि के गेलै लागी पहिले, कहतो धरा घरे छोड़ के चल जेबो, घरे छोड़ के चल जेबो। एकदम बढ़िया बात कहै छौ। एक दिन के ना नहीं काई काई काई। बढ़िया बात कहै छौ। अब हम ही नहीं निमन छी काका। कथी लागी नहीं निमन छी? से पहले तो हमरा बाजिए नहीं दै छै। दुनू प्राणी अपने में कटास करै छै, हम बीच में, हम तोरा कथी कहियो न? तो दोसर के बात बुझबी, समाज केला होइ छै रौ। तोरा दुनू प्राणी के सब दिन के द्वंद देखैत देखैत ई टोलबैया तंग भऽ गेल छौ रौ। कम से कम अतबो मानसिकता रख, पड़ोसिया के देखी दिन दुगुना राति चौगुना। ए ओहि पड़ोसिया के देख ले, दिन दुगुना राति चौगुना, आ तोरा अखन तक ले खपरा नहि फेरल भेलुआ, ईटा गाड़े के तऽ चिन्ते छोड़। कैला बुझै छी? अखने दू प्राणी से तऽ सही बात छै, आ दूटा गदेल जे होतो, बाल बच्चा हेतो, तब की करबी? ताहि दुआरे कनिया ई नहि बुझो हम एकरे कहै छी, तोरो कहै छी, सोचा समझा। तऽ कोठा हमही बना दी। कोठा बनाबा, तो बना सकै छा। हाँ, अरे हाँ, पुरुष हम भी के विदेश जाइ छी। पहले सुना, पुरुष के तऽ मुट्ठी में करऽ के अधिकार महिला के है। उ महिला जेना चाहते तेना पुरुष घुटते, बुझला? एकर उ न है, ई कोनाउ तो पुरुष तो लाबे आ दुनो हाथे नहीं, चाटू। तो पहले बुझे के कोशिश कर। ई बेगर चटले भगलै कनि सुना, तो जे कहै छी ने, सबसे पहले तो की कर, बुरा आदत छोड़ दे। जँ तोरा समाज में इज्जत पावे के हो, घर में इज्जत पावे के हो, काल्हि भविष्य के लेल किछु करे के हो, बुरा आदत छोड़। बुरा आदत के मतलब कथी? खैनी, बीड़ी, सिगरेट, दारू, गांजा, भांग। कैला जाइ छै एक चिलम मारा? कह, कैला जाइ छै एक चिलम मारा? कहि देथिन उ भगलै पहिले तो चुपा छोड़ि दे। दोसर बात, घर में आबै छै तऽ शांति राख हमेशा। घर में आबै कतबो दुख कष्ट केला नहि, परिवार जोड़े एकदम खुशी से बात। यहाँ तक यदि तोरा समाज में किछु करे के हुआ, घर परिवार में तोरा नीक बने के हो, तऽ एगो बात छै, यदि एकरो गलती होइ छै तऽ उ तो समझदारी करे जे नहि, ई हमरा से एना नहि चल। जेना उदाहरण के लेल घर निपलकैया, डोल छूटि गेलै वही ठामन, लेकिन तो देखलिए नहि, चलि एलै है, गिर पड़लै है, डोल में ठेस लागि गेलो, गिर पड़लो। तो तोरा ई समझदारी, ओह हमरा देख के चलबाक चाही, आइ देख के हम चलती तऽ हम नहि गिरती। लेकिन तो ओहि जगह की करबी? तोरा दिमाग हौ कि ना हौ? हैं, बीचे में जे डोल धऽ दै छै, हम गिर पड़लियै। यदि ई तो सतर्कता अपना ली थी जे नहि, हम देख के चलक चाही, पत्नी जो हर कहि दी तऽ ओह हमरा ई पहिले कहि दियक चाही जे एहिठाम निपले छियै, एक साइडे भऽ के आउ। यदि एक दोसर के गलती यदि दुनू के स्वीकार कऽ लेलही तऽ घरमे कहियो नहि द्वंद्व होतौ, एकदम खुशी खुशी भऽ तू। ठीक तो कहली है, ई बात तऽ कहली जे कनिया के दिमाग में नहीं घबरे। एक मुट्ठी चावल, यदि आधा किलो चावल तऽ दुनू प्राणी में लगबै छै। उहे बात हम कहली। कनिया ओकरा। आधा किलो चावल तऽ लगबै छै। हाँ, ओते पहिले लग। सोचू, आधा किलो में हम एक मुट्ठी निकालि लेबै तऽ तोहर पेट घटि जेतौ कि एकर घटतै? केकरो नहीं घटतै, हमरा बुझाइए। ठीक घटतै? नहीं बुझतो काका पहिले जी। तो सुन ना, घटतै पेट? उ बात हम कह के थाक गेलिए। तोरा पूछै इहे बात छियौ। कहली पहिले। तोरा पूछै छियौ, तोहर पेट घटतौ? उ तऽ नहीं घटे वाला। नहि एकरा घटतै। पूछो ना आ घटतै। महिला के कहियो नहीं घटि सकै छै। पूछला। पूछै छियै ने, हम जनै छियै ने। महिला तऽ तोहर आवेश पर बजै छौ, तोहर जे चरित्र पर बजै छौ, तोहर काम पर बजै छौ। ओ नारी ओहुना जे छै ने, ईश्वर के वरदान देल गेल छै नारी। नारी एतेक पवित्र छै, ओकरा पवित्रता पर नहि पड़े ताहि दुआरे तोरा पर बजै छौ। तऽ आब हमरा कथी करऽ पड़तै बुझ? हम खाना बनाओ आ ई जते बाजार उजार कऽ के ताहिके अतै। मतलब हमरा तो की बुझले, हम ओकरा पक्ष में बजै छियै? से नहि कहली काका, तू पक्ष हम नीके से कहै नहि छौ। कहै छियौ। तोहर बात हम बुझि रहल छियौ। ई बात यदि ई बुझि जाय तऽ ई द्वंद्वे खतम। अरे बुझि गेलै, तोरा नहि कहऽ पड़तौ। नारी ओहुना होइ छै चलाक, से बात बुझे पर आ तो एकरा तो कहबही तब ई करतै। काल्हि अपना भविष्य के लेल नहि बुझै छै, बड्ड बुझै छै। हम कनिया अखन तो कहबो, खाना बनबै छा, यदि आधा किलो चाउर है तो ओहिमे से एक मुट्ठी चाउर निकालि के तो फेर वही चाउर में नहीं धारा, ओकरा अलग राखा के कोशिश करा। रोज में यदि 500 रुपया खर्च है हफ्ता के, वही से मात्र 50 गो रुपया तो बचावे के कोशिश करा। हफ्ता के 50 टा रुपया तो बचावे के कोशिश करा आ महीना दिन में मूल्यांकन करहो। तो वही चाउर के तो महीना दिन में मूल्यांकन करहो, कतेक चावल है। वो चावल कोनो भिखारी के, गरीब दुखी के दऽ देबहो, तोरा समाज में रहतो, ओ तोरा दुआ देतो। एतबे नहीं, यदि वही चावल के तो जमा करके साल भर में रखलहो तऽ काल मुसीबत में तोरा काम देतो। से चीज जति तो सोच ल। हाँ की कनिया, हम गलत कहै छियो? इहे बात काका, ई जे कहतै तऽ बुझाई मिरचाइयो से करू कहै छी तेना कहै। हिनके तऽ बढ़िआँ समझा देलखिन आ एकरा से हम 4 कदम आगाड़ी छियै। चलथिन घर में देखतथिन, ओहने कह के हम एक कोठी चाउर छी जमा कैले जे 6 महीना हमरा नहीं रहती चाउर आ ढौआ तऽ मुँह हम खा सकै छियै। की रे, खुजलो दिमाग? हम एकरे पाठ सिखावे लागी एहन राजनीति कैलिए कि हम जबै तऽ जबै, एना करबै न टंकी। अब तऽ देख ला काका, इहे बात जेना तू समझेला हा तेना ई समझेने रहते तऽ ई आई लड़ाई होइते? ई समझा तो कि तो समझे? रे बाबा, हम उहे बात समझाबै छी, लेकिन हमर बात जे लगले कहलियै एकरा वा? मिरचाई आ तोहर बात लगे हो केरा। ठीक है, मान ले। आखिर समझ गेले हमर घरवाली, उहे हमर बड़का बात है। तो समझलिए? हम बड़का समझ गेली, बुझि गेल छियै। हम ही कहलियै ओकरा कि एना एना बचत कर, करै छी ई कहल अपने लागे हम होते। कहिया से लेकिन ई कहली? कहि रहल है आरो निमन वाला बात। अच्छा अच्छा अच्छा, कनिया ई बात त करा। अब तो तोरा लगन हम ई बात बाज देबो तो कभी आइए ला। हमरा तो बुझाइए 5000 रुपये होते कनिया जमा करे। अब कहले रहथिन से अभी हम मांग लेते। देखला? हम कैला मंगबे भाई? तब भाई तब तो कहै छ हाँ जे मतलब ई मूर्ख है फलना चिल्ला है। अब देखो रे, ई अनपढ़ रहैत में तोरा से बेसी चलाक भेलै। आ हम तऽ अखन तो कहै छियै, हरेक घर के बात छै, हरेक नारी में ई खूबी होबाक चाही। ए, हम अहाँ से केला मांगब काका? रे हमहूँ पहिले से बचत कऽ के 50,000 रुपया हमहूँ बचत कऽ के रखने छी। रे हमरो बाल बच्चा परिवार के काल्हि दुख पड़तै तऽ के निकालतै? गार्जियन तऽ हमही रहली। हमहूँ अपन तरीका से करि रहल छी, लेकिन ई नहि मालूम रहल कि हमर कनियो लेकिन बचत में लागल है के काका। बड़ा खुशी भेली हमरा। देखलखिन, दुनू घोड़ा चलाकिए में छी लागल। हाँ, खाली समझदारी नहीं चल। तऽ आइ के बाद हम अहाँ सबके नहीं, सब आदमी के कहै छी जे अपना अपना घर में बचत पाठ सीखू। यहाँ तक कि जे छोट छोट बच्चा है ओकरा एगो बैंकिंग के आनि दियौ, डेली ओकरा से 1 रुपया 2 रुपया जमा कराओ। काल्हि ओ अपन संपत्ति बुझतै, काल्हि ओकरा कॉपी किनऽ में, किताब किनऽ में, कोनो चीज किनऽ में ओकरा फायदा भेटतै। ताहि दुआरे बचत के पक्ष में अहाँ सब रहू ताकि अहाँके घर परिवार सुखी से दनदनाइत रहतै आ घर में प्रेम के बाढ़ि अबैत रहतै। तऽ लिए, तऽ एते कहैत हम अपने सबसे विदा चाहै छी। नमस्कार।